आइए। हाँ। सवेरे सकाल तऽ काज पर से चले एलियै। कहलियै जाउ ने हमरा ओतऽ। कथी ले जाउ? माछ मराइ छै गबरा में। अच्छा। मैं फोन केने छलियै, कहलकै कि जे पाहुन के भेज दियै। ता घर लग जे डबरा है। हाँ, बहुते भीड़ लागल छै। हमरा तऽ मन रहै अपने जैती आ बेसी कऽ के माछ आनती। यहाँ तऽ जाइ हाँ तो माछ जे अहाँके बाप आ चाहे my मरबाबै है, उ मलाह आरके बेचे ले आ हमरा ओहि बेर जे बोलेले रहे ने, देखलियै छै रास्ता में आबते आबते गलि गेल छलै, सरल सरल हमरा देलक। आँय धी जमा के लोग सरल माछ ले। ये रौदा में गलि गेल होतै, गलल पचल कहीं धी दमाद के देलकै या। तो से अहाँ my के कहियो बात आँय बेइज्जती करबाबै ला गाँवो में हल्ला भऽ गेल कि कलुआ मछली अनलकै, मछली अनलकै आ ओ सरल माछ अनला, एगो हमरो दी है। ये तऽ रास्ता में सड़ि गेलै तऽ ओकर रिक्स नहि छै हमर my बाप। आँय मतलब रास्ता में नहि देबऽ के फोन जे रहितियै तऽ अखन फोने नहि करितियै। हमरा कहै छै जल्दी से पाहुन। हाँ, बेइज्जती करबाबै दुआरे लाबे है आ फेर जेबै आ सरल दऽ देतै। हम नहि जाबै छी। हाथ से कहै छियौ माछ पोठिया लाबला सेहो नहि लबै छै। हमरा गबरा में नैहरा में मराइए सेहो ने आनबे तऽ हम हमर जीव होइया कि नहि? हाँ? जे ज्यादा शौक है तऽ किया ने अहाँके बेटी भाइये के दऽ दे आ लऽ के जेतै? किया हमरा रहै छी। हम जाइ छियै तऽ पूरा गाँव हल्ला हो जाइ है कि गेलै माछ लाबे। लोको सबके कनि लल लगल रहै के आनते भीख मांगे जाइ छी कि चोरी कर जाइ छी कि छिनरपन कर जाइ छी? सासुर से माछ लाबऽ जाइ छियै। हाँ। सासुर के कपड़ा में पोखरी हम माछ मराइ छै। ज्यादा शौक लगत हम हटके से खरीद के खा लेब। आटे हटके से से सोहरल जाय सरद हुआ रे। सरल किछो जे सरल गरल माछ ले ले जाओ ने, माछ लऽ के आउ माछ। जेब में तऽ 10 गो रुपैआ नहि दै छौ पोठिया माछ के दाम। सरद हुआ रोह माछ तू आनबे हमरा? अहें दै छै रुपैआ, एने के दै छै देसी माछ ला। नहि कहै छी, 6 6 महीना हमरा माछ खाय ला छह पड़ै छै। महीना। सरद हुआ रे। एक महीना पहिले आनने रहियै माछ, भूल जाइ छियै। भले आदमी जकाँ जाओ। हाँ। आ कहलियै माय के बेसी कऽ के दियही, जे जिंदा वाला, जिंदा मरल दुनू दियही। फेर मरल मरल। खबै रे, रास्ता में मरि जतै से। हाँ। आ जिंदा वाला घैला में रखबै, 2-4 दिन खबै। आ 10 दिन तक खाइत रहब। हम नहि जाय वाला छी। ज्यादा खराब लगत अहाँ अपना बाबूए के फोन करियौ आ कहियौ दऽ जाय लए, बुझलियै? हम नहि जाय वाला छी बात। देखियौ, साफ वाली बात। माछ मारै छी ओतऽ। आब कहै छी जे हाट पर जाइ जतै, पैकार आयल होतै, ओकरा तौलतै नपतै कि अहाँके माछ लऽ के पहुँचाबे आयल? तऽ सएह बुझियौ, ओकरा तौलतै, ओकरा जिंदा जिंदा देतै आ जे मरि मरि जाइ है, सड़ल सड़ल रहै तू जे तऽ 60 सिंह रुपए वाला कुटुम छै, सिंह वाला सिंह कुटुम वाला। पाहुन छै ई, बुझली? बेइज्जती होइ है ओहिसे, गाँव घर से कर कुटुम से लाबे तऽ बेइज्जती फील होइ है। आ पाइ जे चोरा चोरा के मंगाबै छै तैसे बेइज्जती होइ छौ? के जाने पाइ चोरा के लाबै छै सर अधुआ के जाने है ई जा बात? मुँह पोता रे। हैं, फिर गाड़ी बात नहीं दियो, बुझलियै कि नहीं? नहिरा के हम नहीं जाब तऽ नहीं जाब। आ ज्यादा शौक है तऽ अहाँ अपने चल जाओ, ओ, चल जाओ। हम जइयै? हाँ, सड़ल वाला माछ लए जेतै। तू साला तू रहबे जे खाय जोग नहि। हैं? आबते आबते गलि गेलै, बनेबो गेलै, फेका गेलै, के खेलकै? अहाँ खेलियै? कक्कर गलती, कक्कर गलती? My तोर my बाप के ओ गलती। हमर my हाँ। बाप सड़ल गेल कल कि ई नहि रास्ता कि सड़ल कुटुम्ब रास्ता में खा नहि लेन, ओकरा दऽ दै छियै जिंदा जिंदा। माछ लऽ के सिनेमा हमही देखे गेल रहियै ने, माछ लऽ के सिनेमा हॉल में बैसल रही सड़ल दुआरे आ तू एली 10 बजे रात में तऽ ओ माछ सड़ल नहि रहतै गरम? जिंदा माछ रहतै तऽ 24 घंटा लोक कहों रहतै तऽ ओतऽ जिंदे कुटुम्बे रहतै। में हम नहि चलै छी। अहाँके जाय पड़त, माछ मरा छी ओतऽ, ओतऽ से माछ आनऽ पड़त। हम नहि आनब। हमरा नैहरा से माछ हम नहि नहि आनब। नहि से नहि आनब। तांडव झूठ वाला बात नहि करू। सर। आ झूठे के ई जे ठानि देलियै ड्रामा, माछ लाउ माछ लाउ, लऽ लिअ माछ। बाप रे। बड़का जियौरा एकदम एकदम गरई सौरा। सब दिन कोबी के सुखौरी के तरकारी भात करैत करैत जीवन रहि। ज्यादा शौक लगे तो चलो चलो ससुराल चल चलो, नैहरे चल चलो। के छै, तू नहीं किया नहि गेलही? तो जो हुए खैया, 4 4 दिन 10 दिन तक खाइते रहै छै। हमरा नहीं खाइ के शौक। आ चलि जेबौ तऽ फेर आबऽ के नाम नहि लेबो बहुत पता। नहीं आई है, अपने दौड़ लेबा दुइये दिन पर। सरत हुआ। दुइये दिन पर दौड़ लेबा, झगड़ा लड़ाई होते तो ने कहै छी। रहे नहीं दे ना, एक के 2 दिन में भगा दे से नहीं दे। जाता ना दाल भात पापड़ चरौड़ी आ कहै छी कही तरुआ खा के एता ना ओतऽ से हाँ। माछ लऽ लेतै 5-7 किलो, चलत। हमरा नहीं खाए के है आ नहीं माछ लेके है, बुझलियै कि नहीं? अहाँके जाय पड़त, किया नहि जाय? कते देते माछ? अगर जेबो करबै तऽ कते माछ देते? 5-7 किलो कहलकै जे जेते पाहुन के। 5-7 किलो की? कनि देते तऽ कनि 50-60 किलो देते तऽ बेचियो लेते। हाथ पर बेचा के या तऽ की आँय? पैसो भऽ जेतै। हम खाय ला मंगबै छी, मैं कहलियै खाय ला। तऽ कहियो फोन कऽ के कि 50-60 किलो होतै तऽ हम बेचै लए लऽ लै छी। रे सब तू की चाहै छी, की चाहै छी? नहि जाके मोचू से कह ना। अरे तऽ जाय ला के कहलकै नहि जाय? ओहि बहाने पैसो तऽ भऽ जेतै। झारखंडे आबे एकरा। खेबो करब अपने, 50 कहियो 60 भऽ किलो, जेतै। 50-60 किलो आबे एकरा तऽ माछ। अपन झारखंडे कनि बड़का पोखरी है, देखल ओहि दिन कुंटल के कुंटल बेचे। हमरा बाप हम के वहे बैठल कमाइ छै। हम हमरा बाप के बैठल वहे कमाइ छै, वहे बेचै छै से पैसा। सड़ल सड़ल साइड केने से लिअ ने, हमरा लऽ जाउ। सड़ल। हमरा तऽ तखने से निकल के दिमाग से निकल के आइ दिन के बाद हम एबे नहीं करबै। अहाँ जाय माछ लाने दिन जाय। नहीं जाय वाला छी, झूठ वाला बात नहीं करू हमरा लग। नहीं जाय? नहीं जाय। ठीक ठीक है। हाँ, अरवा ठीक। चाउर के खुद्दी धरने छियै। हाँ। खूब नीक जकाँ जाइ छियै हरिया में, ओकरा भुजबो कारी कऽ के हाँ। आ परस के साँझ में देबो। खेबे नहीं करब हम, एक दिन नहीं खायब। एक दिन हाँ। दोसर दिन तऽ पूरिये छान देबो। हाँ, छानबे करबै। दोसर दिन पूरिये छान। नहीं छानबे माछ तऽ नहि नहीं अनब तऽ घर में से तांडव करब हाँ। जे तू बुझ रखिए, बड़ा महंगा पड़तो सरतुआ। ज्यादा शौक है ना, अहाँ चल जाओ आ तो दे ले आना। हम चल तू जो। अच्छा ठीक हो। ये हम ज्यादा जेबै। हम अकेले जाए वाला नहीं छियै। हम जेबै तऽ पेटमे खेबे करबै। हाँ। आँय, आ एक से दू दिन में हमरा रोकिए लेतै, हमरा एक दिन आबऽ नहीं देतै। हाँ। तऽ फेर एतौ के काज हर्जा होतै, माल जाल के देखतै, घर दुआर में माय बाबू के देखत। हाँ। की सबसे नीक छै अहाँ जाउ आ माछ लऽ के चलि आयब, खाइयो लेबै, चलि आयब। फेर साइकिल से जेबै तऽ लेट भऽ जेतै, साइकिलो पंचर है। हमर दोस्त है, ओकरा देखै छै मोटरसाइकिल, अगर भऽ गेलै मोटरसाइकिल तऽ जायब, नहि भेलै तऽ नहि जायब। आ फेर दोस्त महिम के झगड़ा- मोटरी नहि बनबै से कहि दै छी। तऽ की दादा एक लाजे पत्थर एक किलो लगाए ओकरा के दियौ दाम। देबै तऽ की भऽ जेतै? एक किलो दैए देबै तऽ की भऽ हाँ, एक किलो के दाम सौ के से ने जाए। 250-300 रुपैआ होइ छै। 250-300 दै। आ कहि दै छियै। लेबो करू आ 1 किलो ककरो दै में माछ अहाँके चढ़ल। हम कहि दै छियै सब जिन्दे जिन्दे दिअ। हाँ तऽ से फोन कऽ के कहि दियौ। धरबै घैलामे आ खबै 2-4-5 दिन।